कहबै? हमरा तऽ पुर्जा लिख कऽ दिया, आगे जेबै हम। माने सरकार समाज- ने हमरा कुछ नहीं दिया। आपको वोट देंगे तो हमरा तो दिया कुछ नहीं सुविधा, तब कैसे आपको वोट देंगे? इंदिरा आवास कोई नहीं नेता को दिया। नहीं पहचानते हाँ, हैं। गरीब आदमी मरेगा नहीं, रोड पर सब भागो। वोट लेना रहता है तो लंग मीडिया वाला सुनिए ना, बिहार में रोड पर बौआइ है। सरकार कहै छै जे हम घरे घर पाइप भेज रहल छी, सबके अकाउंट पर भेज रहल छियै। तऽ कहाँ? हमरा भेजू तऽ भेजू। सब्जी वाला के 20,000 दै है, 10,000 दै है, तऽ कहाँ दे पाइ? कहै छै सबके हम खाता में भेज दै छियै। तऽ खाता में कहाँ दे? तऽ देतै तब ना खाता में दऽ देबै। खाता में नहीं लुए एखन धरि? नहीं। आपको बताना चाहते हैं कि 2024 का जो लोकसभा चुनाव होने वाला है, उस चुनाव में जो है सो सब्जी बेचने वालों का क्या प्रतिक्रिया है, वो हम आपको सीधा सीधा रूबरू करवाते हैं दुकानदारों से। एक चाची है और लगातार तब से देख रहे हैं कि खूब खिसिया रही है और इनको क्यों नहीं अब तक जो है सो वो सारी सुविधाएं मिल रही है जो सरकार के माध्यम से इन्हें मिलना चाहिए। भैया, जे दै है सरकार सब्जी बेचे वाला के, तऽ सेहो तऽ पाइ कहाँ दै है? सब्जी वाला के 20,000 दै है, 10,000 दै है, तऽ कहाँ दे पाइ? कहै छै सबके हम खाता में भेज दै छियै। तऽ खाता में कहाँ दे? तऽ देतै तब ना खाता में दऽ देबै। खाता में नहीं लुए एखन धरि? नहीं बुआ, नहीं यार। पेंशन नहीं मिले? नहीं। कते वर्ष भऽ गेल? हमर 75 चलैया। 75 चलैया? हाँ। आ सब्जी बेचै छियै, एखन धरि अहाँके पेंशन नहि मिलैया? नहीं मिले बुआ। चुनाव में वोट देबही कि नहि? देबै, वोट देबै। हमरा सब्जी लेके पूरा काम देबै वोट। आ नहि दै पाइ निकाल कऽ दौ। मतलब एखन धरि किछो नहि देलकौ हे? किछो नहि देलक हमरा। कोन कोन चीज नहि देलकौ हे? नहि, वृद्धा, विधवा है, वृद्धा है, दूगो भेलै, इंदिरा आवास भेलै। पूछा कि ना ये? आ, एगो विधवा मरि गेलै तऽ पैसा पाइ नहि देलक जरा वाला। ओहो नहि पैसा देलकौ? नहि, चारि गो चीज। ओहि दिल्ली सरकारमे जे छै से दूटा छै, एम्हर मोदी छै, एम्हर राहुल गांधी सब छै, तऽ एहिमे ककरा पसन्द करै छी? अभी केना कहू? अभी कहबै, हियाँ अयतै, की भाषण देतै, की करतै, नहि करतै, तकर बाद ने हम सोचबै कि अपना वजह से। तब तऽ दिल्लीमे तऽ नहि रहबै। अच्छा, तोरा रहबै मधुबनीमे। मधुबनीमे क्या गो चुनाव पड़तै, कोन वार्डे पड़तै, नहि पड़तै, केकरा देबै से कोन कोन मिलतै? जे हमरा वार्डे पड़तै से ने काम करतै, तकरे ने देबै। एहि बेरा लोकसभा के चुनाव छै कि सांसद सबके, जे बड़का नेता जे दिल्ली में चुना के जाय, तेकर चुनाव छै। चुनाव मधुबनीमे भाषण देतै कि नहि? मधुबनीमे एतै कि नहि? भाषण देतै कि नहि? तब भाषणमे ठाढ़ हेबै तब कहबै। हमरा तऽ पुर्जा लिख कऽ दिया, आगे जेबै हम। माने सरकार समाज- ने हमरा कुछ नहीं दिया। आपको वोट देंगे तो हमरा तो दिया कुछ नहीं सुविधा, तब कैसे आपको वोट देंगे? तो हमरा सबके सुविधा दे देंगे। गैस सरकार जे छै से कहै छै जे हम अंतिम व्यक्ति तक जे छै से सुविधा लऽ जाइ छी। एहि चाचीके जे छै से एखन धरि कोनो सुविधे नहि मिललैए। 75 वर्ष उम्र भऽ गेलैए, एखन धरि पेंशन नहि मिलैए। काकी जे छै से सब्जी साग बेच कऽ जे छै से अपन परिवारके गुजर बसर करबै छथिन आ हिनका लेल जे छै सरकारके माध्यमसँ कोनो सुविधा नहि एखन धरि देल गेलनि हँ।